लग रहा है इस कन्या घर में कोई नहीं लग रहा। आज यहाँ 4 गाँव को आके आया हूँ, कहीं मौलवी नहीं फंसा। बाबा आज सुबह से कुछ भी खाया पिया नहीं, कहीं माल पानी नहीं मिला। आज यह ठकने का मौका मिल रहा है, चलता। सीताराम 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 सीताराम। बच्ची ओ बच्ची, कोई है घर में? बाबा द्वार पे आया है। बच्ची कोई है? पासबुक राखि देलियै, कोई तोर छुइहे नहि। आ पापा पाइ लगल 20,000, हम जाइ छियै कर्जा वालीके दऽ देबै। देखै छियै जेहने भेजलकै तते कर्जा है भऽ गेल, कुछ कहू के नहि। तोरा आरके खाना बना देलियौ, दालि भात बैगनके सब्जी, आ खा लिहे। ओहो देखै छी जितिया पबनी अबै वाला है, हम 2500 रुपया राखि दै छियौ। जितिया पबनीमे केरा तेरा दही तही लेबै तभी राखि दै छियौ। जितिया पबनी तते भारी है, माछो खाय पड़े ने। आ ई हम 20,000 देखै छियै मुट्ठा, हम कर्जा लेके दऽ एबै। की कही, परेशान। बच्ची ओ बच्ची, के हल्ला करे? बाबा जगह लगे है। बाबा बाहर आए हुआ है, बाबा थोड़ा आयल। दर्शन तो दिखाओ बाबा को। बच्ची बाहर निकलो ना बच्ची, बाबा द्वार पे आया है। आबै छी। कथी कहै छ बाबा? हाँ बच्ची। देखै छ की टूटली मरैया में कतऽ एला। कहाँ बैठे? लाइए, ला बाहरे लाइए। गिर पड़ल है घर दुआर, देखै छ टूटली मरैया छै। सब ठीक हो जाएगा बैसो। बच्ची। हाँ, घर दुआर देखै छ गिर तिर पड़ल छै का सबते। अच्छा, घर दुआर जाहिमे गिर पड़े है, गिरे फड़े है का सबते घर दुआर। और वो तो हम देख रहे बच्ची, ये सब कुछ तुम्हारा ठीक हो जाएगा बच्ची। गेल छै कि नीक हैत, एते कमाइ खटाइ धऽ कऽ ने कर्जा भऽ गेल है हमरा। अच्छा कोई बात नहीं बच्ची, ठीक हो जाए ये सब तुम्हारे खपराहट के, ये मिट्टी का घर के द्वारा मकान बन जाएगा तुम्हारा घरों में, और तुम्हारा नहीं टेंशन बने लेने की वाला जरूरत छे नहीं बाबा। है। तते लोग हमरा ठकि लेलक, रंग बिरंग के बाबा आयल ग, ई हेतऽ उ हेतऽ, कुछो नहि होइ छल ग। जे हमर घर दुआर गिर पड़ला सगते। एकेटा घर में खाइ छी पियै छी, दूगो धिया पुता है, एकटा घर वाला है से बाहरे में रहै है, सबटे अपने करै छियै। कोई जैसे हमरा बात और कथी बनि गेलै, हम तऽ नीचे मैं मे ठग भेल बाबा जाइ छी। बाबा नहीं है। देखो भगवान कभी भी आता है किसी भी भेष में, आज तुम्हारा भगवान ऊपर वाले सुन लिया है, मैं इस भेष में आया हूँ तुम्हारा मदद करने के लिए। और तुझे मैं आज देखना, तुम कल तुम्हारे यहाँ पे क्या बनेगा, महल बन के खड़ा हो जाएगा। बाबा के वचन है तुम्हें, मैं ये सब ठीक कर दूंगा। बस बच्ची तुम्हारा कुछ खर्चा लगेगा, जो बाबा ज़्यादा खर्चा नहीं, लेकिन जरी देने जो जरी दूंगा वो जरी हमारा बहुत कामयाब चीज है। वो जरी से तुम सच रात में बाबा हमरा एहिमे टूट टूटली मरा टूट के हमरा महल भऽ जेतै सच में? बिल्कुल बिल्कुल, तुम्हें नहीं विश्वास है तो बाबा को तुम याद करना, हमारा फोन नंबर तुम ले लेना बाबा से, कोई दिक्कत नहीं। एक दिन और एगो बाबा आयल छलै ने, हमरा कहलकै तोरा कोठा भऽ जेतौ, यार टूटली मरैया छेबे छै, कुछो नहि भेलै बाबा। हम नहि विश्वास करै छियै बाबा और पर। अरे बाबा हम ओहन बाबा, सब बाबा एहन नहीं होता है। हम बाबा वैसे है बाबा की जो हम लेते नहीं, हम सिर्फ जरी का कुछ देता है, जो आपको सहयोग है वो दे देना बस। बाबा ई जे तोरा जरी तू देबह, हमरा ये टूटली मरैया के कोठा वाला घर भऽ जेतै ने? एकदम, कल के डेट में तुम महल में महलों की रानी कहलाओगे तुम, और तुम्हारे घर वाला राजा कहलाएगा। और ये सारे तुम एकदम छकास हो, बच्चा तुम्हारा बड़े बड़े स्कूल में पढ़ेगा। बच्चा पढ़बे न करे, साफ नालायक भ गेलै। पढ़ेगा पढ़ेगा जरूर, ऐसे मैं उसको आशीर्वाद दूंगा, बच्चा सबसे पास होगा अथी में, परीक्षा में सभी सफल होगा बच्चा, कोई बात जो जो नहीं। खा लेगा, जो घर जो चल। बस बच्ची तुम्हें एक तो कोन जरूर जोरी देब हमरा देह में चल जेतै, हमरा काल्हि खुना देखो। परसू खुना कोठा वाला घर भऽ जायत। बस हमारा वचन खाली नहीं जाता बाबा का, लेकिन उसमें कुछ तुम्हारा खर्चा लगेगा। खर्चा खाय ला झोंकै छी, खर्चा कतऽ से देबै? राति खाइ छी तऽ दिन ला झोंकै छी, दिन खाइ छी तऽ राति ला झोंकै छी। बाबा कुछ लेता नहीं, लेकिन बस जरी का पैसा तुझे बचे, क्योंकि हम भी जरी बाहर से लाता हूँ ना, बहुत बहुत दूर से, ऐसे ऐसे जड़ी बूटी वहाँ पर्वत से पहाड़ से ले लेके आता हूँ, तो फिर तुम ही लोग के सेवा के लिए बाबा हाजिर जे रहता है। भरे फोन राखि दे ने, पापा के फोन औतौ, जे राखि दे जो घर में जो। तो तोरा और हठो कार्टून मोटू पतलू हथो देखैत रहै छै, चार्ज नहि छै करती मोबाइल। बच्चा लोग के काम में की छै बच्ची? अच्छा तो जरी के ज्यादा पैसा तो नहीं छै, मात्र 10,000 रुपया जड़ी के लगता। 10,000? घबराओ मत, ऐसे ऐसे 10,000 तुम्हारा कितना नहीं आएगा उस जड़ी से। बाबा, 10,000 कहाँ छै हमरा लग अभी? कहाँ एकोटा रुपया भेजबो निकल के बाहर से तोरा देबो, 500 रुपया नहीं छै। देखो, बाबा से झूठ मत बोलो, बाबा सब जानता है। तुम्हारा पति कल पैसा भेजा है 20,000 रुपया, तुम्हारा कुछ कर चुका नहीं। आज के बाद तुम्हारा कर्जा भी खत्म, रातों रात कर्जा मैं खत्म कर दूंगा। बाबा, तू कोना बुझल से 20,000 रुपया भेजल के हमर घर वाला? बाबा को विश्वास हो रहा है ना बाबा के वचन पे आपको? बाबा, बुझाइया एते बाबा ठक वाला आयल, ई बाबा ठक वाला बुझाइ नहीं मैं छै। ठग वाला बाबा नहीं हूँ। बाबा, तऽ तोरा 10,000 रुपया जे दऽ देबऽ तऽ हमरा कर्जा वर्जा सधि जेतै ने? बिल्कुल अवश्य, इसमें घबराने वाला कोई बात ही नहीं, जरूर सफल हो जाओगे तुम। बस बाबा का ये जड़ी तुम ले लो और देखना रातों रातों राजा रानी बन के इस महल में, और यहाँ पे तो देखा 4 महला मकान आ बन की के कहियो, रहेगा। 5 साल भऽ गेलै हमरा घर वाला गेला बाहर, नहि अबै तऽ अबै पाइ खातिर, पाइए नहि छै से एते। सब आएगा, तुम्हारा पति भी आएगा, खुशहाल रहेगा। और तो मैं तुम्हें एक मंत्र सिद्धि करके देता हूँ, ये तुम्हारा पति जब आए तो उसको हाथ में बांध देना, ये रख लो। और जड़ी तुम ले ही लो बच्चे, तभी ठीक है, जरिए से सफल हो गए। ये जड़ी जब तक तेरे साथ रहेगा तब तक तुम रानी बन के रहोगे। अच्छा, तऽ हम दऽ ऐसे दे। वैसे आदमी को देता नहीं जरी। हम तुम्हें देखा इतना घर टुटली मराया फोड़ का, तब जानता कि सारे इस गांव में देखा और सबको कोठा हाँ, सोफा, सबके भऽ गेलै। तुम्हारा मिट्टी का। तभी बाबा ने दिल तरस के तुम पे दया करके ये जरी दे रहा है। बच्ची, ये जरी हम हर किसी को नहीं देता हूँ, तुम ले लो और देखो ऐसे 10,000 तुम्हारा कितना नहीं आएगा। तुम घबराओ मत, ये बाबा ठक वाला बाबा ने, बाबा एकदम विश्वास लायक के बाबा है। अच्छा, तब 10,000 दऽ दै छियै आ थोड़ी बुझतै हमर घरवाला, कहबै कर्जा वाला के दऽ देले बाबा, हकीकत भऽ जेतै ने? अरे एकदम बच्ची, तुम विश्वास के साथ होगा, तुम्हें कोई रुक, दिक्कत नहीं। हम लऽ कऽ अबै छियै पाइ। आइ तऽ बाबाके चालमे तऽ फँसि गेलै। एहन एहन बाबा तऽ कतेकके ठकि कऽ गेलै। आइ 10,000 रुपया अबैवला है सफल। देखै छ, जेहने भेजने है तेहने छै। लाओ बच्ची, लाओ। बाबा, अरे गिनो। भऽ जेतै ने? अरे एकदम होगा, तुम्हें घबराने वाली बात नहीं है। अरे लाओ ना बच्ची। जरी दऽ दे आ भऽ जेतै हमरा ने घर नहि तऽ अभी हम धोती गंजी गमछा जबा दही चूड़ाके भोज सेहो खिएबऽ। जरूर बच्ची, सब कुछ होगा। आज के बाद तुम देखो रानी बन के। ये जरी है, देखो, ये जरी को तुम हो सके तो अंगूठी में भी बना लेना, नहीं तो अभी फिलहाल तुम हमारा सोते समय तकिया में ले लेना, ठीक है? और ये लो, कोठी में डाल देना। ये फूल है बाबा का। और देखना ये चावल तेरा कोठी में कितना भरा रहेगा। आज के बाद तुम्हें चावल कभी खरीद के खाने नहीं पड़ेगा। अच्छा, ठीक है। बाबा अब चलता है, ठीक है बच्ची? बाबा, कनि मनि खाना खा लू ना। जरूर, जब तुम्हें कोठा बन जाएगा ना, अब महल के रानी कहलाओगे, तो मैं फिर ये दूसरे दिन आऊंगा और जरूर इसी घर में मैं भोजन करूंगा। चलता हूँ। प्रणाम बाबा। खुश रहो, खुश रहो।